आइए। की कहै छी? अहाँ एते सुंदर आ नौजवान लाइट ना लागै छी आ ई मर्दवार है हाथ के है। आइए, ई तऽ लील्टर छुएत होतै तऽ न्यू छूट जाइत होतै आ न्यू छुएत होतै तऽ लील्टर छू जाइत होतै। है, बोले के कोनो अहाँ के धौर नहीं यो। आइ एहन हौ, बात बोलै छियै। तू हमरा बहू के भड़काबै ई हमर छह। घर वाला छियै आ हम एकर जे छै से घर वाली छियै। आ एहन बात अहाँ बाजै छियै, ओकरा लाज नहि होइए? वएह हम कहलहुँ कि दुनू आदमी में तालमेल केना होइत होत? तालमेल किया नहीं रहते? ई तऽ मर्दवा यहाँ के नापी के हेबे नहीं है। एहिके मतलब की? एहिके मतलब की? हाँ? कहै छी दुनू आदमी के मेल रहै है कि ओनाहिते नहीं? ते बिन मेले के हम एलू सिमरिया घुमै लए। हाँ? हाँ। स्नान करे ला हम बिन अथिए केलू। ओ, एहि दुनू आदमी जे एलियन विचार कऽ के हाँ, नहि? विचार कऽ के हमर से देखै छियै होटल में जा कऽ जे छै से जते खाय के भेलै ओते भरि इच्छा खियेलकै हन। 150 के प्लेट खेलकै, डेढ़ हाँ, सए के। केकर घर वाला जे छै घर वाली के तऽ कोन अहाँ खियेतै? तीर मारि देलियै रे? हमर बौता 250 रुपया के खा जाइ है खाली ए। भात आ दालि तरकारी। 20 रुपया के तऽ खियेने हेबाक नहि आ 200। सुना पहिले, हाँ। गंगोट देबहो कि हम दोसर जगह जाओ? तऽ हम अरे कहाँ नहीं मना लैके करै है, चलू ना। है, है। चलू अहाँ। ए, सुनू नहीं यौ। यौ सरकार रे, यौ गंगेट के बिना जे कोनो काज नहीं होतै। आई गंगोट के लऽ जेबै नहि तऽ गोसाई नीपे में काम आयत। एकरा यहाँ जरूर खरीदू। है, केना खरीदी? आँय? ठीक। 150 के ई खा गेलै, 150 के आ 20 रुपया के लो लो लिपस्टिक यौ, लगेलकै। ठीके कहै ओ छी। तऽ फालतू खर्चा कर, ई काम चीज भेलै, बुझली? गंगा आयब गंगोट खरीद लायब, गंगा आयब गंगोट खरीद लायब, काली के पीरी बनायब, लिहू की गोरे लागब कोना के, काली के पीरी बनायब, लिहू के गोरे लागब कोना के, गंगा आयब गंगा जल भरम, गंगा आयब गंगा जल भरम, काली के पीरी निपायब, लिहू की गोरे लागब कोना के, काली के पीरी निपायब, लिहू की गोरे लागब कोना के। आइए आइए, आरो किछो लेबै? एकटा तऽ गंगोट भऽ गेल। बुझलियै? ई बौआ लए डरा डोरि लेबै से जे कहू। लेतै। नहीं, आब नहीं कुछ लेते, इएह लऽ के छोड़ हाँ, दे। लो। डरा डोरि लू ना, अहाँके आइ डाँर सुनू बन्हायल ने। रहत। नहीं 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 नहीं, हमरा अपने है कान। सुनू आ ने ए, ए, पहिले। आ देखियौ हे कते सुंदर चूड़ी है। ई जे यहाँ घर वाली के हाथ में पहिरा देबै तऽ चूड़ी खनखन खनखन बजतै। हमरा नहीं खनकाबै के है, हमरा नहीं। हाँ, सुन, हाँ, अपन राखो चूड़ी अपने ना। अरे यहाँ जहाँ चूड़ी नहीं पहनाबे कनिया के आ खनकतै लोग केना जानतै? जै गली में ई घूमतै नहीं तऽ खनखन खनखन जब बजतै तऽ छा सब हुलकी बुलकी मारतै। हाँ, ताहि दुआरे लू ना जा। चूड़ी। हमरा नहीं जरूरी है कान। हाँ, सुनू। यह चूड़ी से हमर पहिलुकी बहू उड़ल गेल है कान। हाँ? यह चूड़ी के कारण? हाँ। आई रे बा। भरि हाथ एक दिन हम लगलू हटिया पर। हाँ। आ हटिया पर भरि हाथ चूड़ी पहिरा देलियै। हाँ, हाँ। आ दोसरे दिन भेने सोम पापड़ी वाला मर्दाबा साथे चलि गेल। हाँ। देखियौ एहि धोछिया के। हाँ। आइ ई बेचारा जब सब सुखे दैते छलै तो सन पपड़ी वाला मर्दबा संगे किया भागि गेलै? की कहै छियै? है, है। हाँ? रख, रख। तू रख। अरे लिए दियौ ना। चल एतऽ से। की चल कहै तऽ। छियै? सुनू ने, अहाँ ने गंगोट खरीदै छियै। आँय? यौ सरकार, नहि, जे छै से- कथी लए मना कहै छियै? बहू के खातिर तो लोग हीबा खोलि के खर्चा नहीं करै छै। सरकार, नहीं नहीं नहीं, एक बेर तऽ हिरवा खोलि के देख लेलियै लेकिन टिकलै नहि। ओ अहाँके पहली रहै नहि, आ दूसरी ई है तेतरी बहू अहाँके। नहीं नहीं नहीं, अकरो ई पर अहाँके जे एहि बात पर हम मानत। ई डाँड़ डोलू, अहाँके डाँड़ रहत बनायल, हे लिअ। आ देखी, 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 देखी रे, देखी रे। आँय, नहि देखै छियै। हाय, हाय, हाय मौगी। हाय। चूड़ी छलै से निकालू, निकालू बाहर। चूड़ी हम की करबै? हाँ? हमर जे छै से तखन से घर वाला कहै छै नहि लै ला, तऽ हम तोहर चूड़ी कखन लेलियै? हम्म। देख ले के ना। हाय, हाय मर्द भाई, तोरा बहू जे चूड़ी घुसिए ना, ओकरा निकाल बाहर, बाहर। खसुआ, ए, गटिया। कटिवा, तू कहली कि जे हमरा पैसा नहि छै। अरे। तें ने हम एगो चूड़ी चोरेलियै, नहि बजियौ, चुपचाप भागू। चोरबैयो के छलौ तऽ चूड़िए चोरबै के छलौ। हाय। देखै छियै कते भीड़ छै, चुपचाप कोनो दऽ कऽ निकलि चलू ने। गे, गे बेला दिया, गे, गे धोछिया, गे नीब छानिया, के तोरा शरम विचार नहीं होई हौ। इधर आ, इधर आ। हाँ, की भेल हँ? तोरा की बुझाई हौ? आँय, फ्री में आबि जाय गे? हाँ, आँय, का दोकान वाला तोर से हौ। अरे, बहुत खराब बात भऽ जेतौ। या, हे, कखन, कखन हम तोरा चूड़ी निकाल बाहर। छी। ने गमोट लेलियै हन, ने तोहर जैसे चूड़ी ओना राखि देलियै हन। यौ देखियौ मर्दबा केना करै छै। मर्दबा तोरा लाज शरम नहि होइया? एने छुतरैया बके तू रखने छै जर में। अरे बाउ छुतहर, तू छुतहर, हम क्या छुतहर रहब? टोले जे निकालबे कि नहि निकालबे? है हम निकालबे कि अहाँ अपने से निकाल देबै से कहू। दिन अगर रखने छी तऽ दिन। हम छुबै तऽ कहबै जे इज्जत हमर चलि गेल। निकालू जल्दी, निकालू बाहर। भागू ने। ई कोन ना भाई, ई कोन ना पकड़ लेल। जल्दी निकालब कि निकालब? निकालू बाहर। देख लेलकै। धोथिया कही के गे आय देखियौ तऽ ई दोसरा के चूड़ी चोरा के कहै छलै हम जे सोहागिन कहब है नहि है एहने सुतरा जाबो रखने छी अहाँ। यो सरकार, हम कहाँ एकरा हम कहने छलियै ई काम करे? तऽ अहीं लग नहि रहै, अहीं ने के सिखाए पढ़ाबै छियै। यो की कहू, हमरो नाम हंसा देलक ई, हमरो नाम बुरा पैसा देलक। नहि है तऽ कहियो हमरा एक बार सएह कहतै तब सामान दऽ देबै, बुझली कि नहि? आ फ्री में कोनो काज नहि होइ है। है देख देखियौ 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 छुदरैया के कोन काज केलकै। ई गंगा माय के गंगोट चोरा लगे, देखलियै यौ? लिया लिया लिया, हम नहि चोर, हम हमरा नहि आदत। नहि ई नहि सब नहि चोरायल जाइ है, बुझलियै कि नहि बुझलियै? सब किछु कनि बजल खसुआ कोन, हमरा पैसे नहि छै तऽ तें ने एगो गंगोट कहलियै चोरा है, लेबै। ठीक है तऽ कहै है, ठीक है तऽ कहै है। ई सब चोरायल जाइ, लोक सब हाथ बाट पर के सामान सब नहि चोरी कऽ के लेल जाइ है, नहि तऽ गंगा मैया ओकरा माफ नहि